साँझ दिया साँझ दिया जनक दुलारी हे साँझ बीतल जइया दिया ने मन्दिर घरमे साँझ हे साँझ बीतल जइया दिया ने मन्दिर घरमे साँझ हे साँझ बीतल जइया कथी केरा दियरा हे साँझा माई कथी सुत बाती हे साँझ बीतल जइया कथी के रात जरब हे साँझ बीतल जइया सोना के रे दियरा हे साँझा माई आ पट सुत बाती हे साँझ बीतल जइया सरसो के तेल जरब हे साँझ बीतल जइया जर लागल दियरा हे साँझा माई झमकि गेल बाती हे साँझ बीतल जइया जर लागल दियरा हे साँझा माई झमकि गेल बाती हे साँझ बीतल जइया खेलऽ लगली साँझा मैया राती हे साँझ बीतल जइया खेलऽ लगली संझा मैया राती हे साँझ बीतल जइया पाकल पाकल पनमा के खिलिया लगाओल लौंग इलायची नारियल हे सेहो पान खयलनि रघुबर दुलहा रङ्गिल बत्तीस मुख दाँत हे हँसिये बिहुँसि पुछथिन सीता हे सुहबे कहाँ प्रभु रङ्गेलहुँ मुख दाँत हे अहूँके नैहर धनी मोर ससुररिया सरहोज रङ्गेली मुख दाँत हे। जुगे जुगे जीबथ रघुबर दुलहा, सीता सुहबे के बढ़नु अही बात हे। जुगे जुगे जीबथ रघुबर दुलहा, सीता सुहबे के बढ़नु अही बात हे। तऽ एहि गीतमे जतऽ हम सीता आओर रघुवर कहलहुँ तऽ ओहिठाम वर कनिआँके नाम लेल जाइ छै। तऽ अहाँ सब जे अगर गाबी तऽ ओहि जगह जे कनिआँ वर लेल कोबर गायब तऽ हुनकर नाम लेबै। आओर अहाँ सबके ई वीडियो केहन लागल तऽ अहाँ सब अपन अपन कमेंटमे जरूर बतायब। हम एहि दुआरे अहाँ सबके साँझ आओर कोबर एक संगे देलहुँ जे आइ काल्हि बहुत लोक बाहरमे रहै छथि आओर हुनका गीत नहि आबैत रहै छनि, तऽ अहाँ सब से ई हमर गीत सीख कऽ गाबी या एहि संगे संगे गाबी, अहाँ सबके से जेना सुविधा हुए। चलू, हम मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे आओर हम आओर किछु कोबर आओर साँझ अहाँ सबके हम से रिकॉर्ड कऽ के दऽ देब, ताकि अहाँ सबके आगू से पाबनि तिहार आबि रहल छै आओर कोनो भी अपना सबके पाबनिमे नवविवाहितके जे होइ छनि पाबनि तऽ ओहिमे साँझ कोबर गायल जाइ छै। विवाहसँ लऽ कऽ एक साल तक जतेक पाबनि तिहार होइ छै सबमे, तऽ एहि सोचिके हम रिकॉर्ड केलहुँ। तऽ चलू, बहुत जल्दी मिलै छी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।